कनिया हे भगवान निक रहिए तो सब छलै देखै सुनै वाला ए भैंस बाल एतेटा आश्रम असगरे दौड़बै छलियै ए भगवान हमरा लेल बेवकूफ भए गेल जे दिन से ई पैरालिसिस मारलकै है ताहि दिन से घुरि कऽ नहि ताकै छै कोना गेला आगबै कनी कनिया हाँ बाबू ठीक है छथि आगबै आगती हाँ कनी उठा के ले चल उठा के चला जा सकू ए बाबू हमरा पता नहीं भगवान तोरा नीके करता भगवान तोरा नीके करबो जे पकड़ा ना एकरा पकड़ के ला जेबे कते एक बेर दुई बेर के जिंदगी भर हम जीवा यार थोड़ा उठते न हमरा कोनो बात से है भगवानो घर में कनी खाना के रख ए दीजे कनिया से करा से पकड़ा न दे गिर भरा रहा न कहे दिया ए छोड़ा के देखी त उठो त नहीं सामने नहीं सामने छोड़ा कथा गेला कान गेल जे कत गेले ए इतना है कि दला हां का हम कैसे कहते छी ए ए देखी ए अते करते हां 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 गया करते ओ गन होता ना तो बाप कहे की पकड़ ना आधार न नीचा के बाबू जो तो हमरा बाबा के न लगे छै तोरे था बाबा मीट जा आग लगे ना हमरा बाबा कनिए बाहर ले पकड़ नीचा कर न त धर धरइए दो अरे अति जा उतार न रुको त ना ना कते झुलनी बेला बेमारी पकड़ लेना छै से हमरा कपार फटक देलकै एक भाग साफे छै नै देखै छी हमरो हिला के राखि दै छै जल्दी का अरे होते खदिले धमारे छै कहाँ धमारे छै हम बड़ी अथी भए गेलियै बेकार भए गेलियै जिंदगी भरि कमा के कैसे चलो ना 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 जल्दी ना नहीं आता ओ हमर बस का बात छै बस का बात छै चलो त ना नहीं ए अरे वाह अरे राम करला रे अरे राम करला मोटे तो पर कसा कसा गेले केले रहै छै अरे उठा ने पड़ो अगो उठा ना हला नै करत अगो हवा उठा ने गो बाप को कहते एक महीना त नहीं नहाना चलो शुक्ला सब हम नहीं सकबा हमरा दे अरे उठा न गो अरे रन करना रे की भेलो कथि एते भावंश नै पसारबी बाबू त नै हेतो एगो बा देखा रखा चिन्हार करैत रहै छी तू एगो तोहर बहु उठा के पठै देल करो अरे उठा न रे र न कुर्सी बैठेबो कत बैठेबो फेर कत ए पकड़ू न एकरा छोड़ देलियै कत हां अगो या न ए बड़ी बेकार भए गेलै हमरा पुता नै हाथ बुझे तम खा गेलो मा आगे बाबू ने उठा के धरा फिर आयल है एना के हमरा पुता नै हाथ अपनो छोड़ बाबू नी के कहै छौ तोरा के होपला जोका खाइत रहै छी जे बुझै छी एक भाग चलि गेल छै गो खाता है खाता कतै केना पूजा पूज के लावा न बोल खसा दे हम नै कल कर शौक से अंता कते छौ भूजा भर्री पर कते मन जाइ छै रुको पकड़ ओइ के पकड़ हम पकड़ भाव कहै छै त की बात में गुह नै देखने छी र न बाबू गो तू कटनी मर गेलै बैठ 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 बाबू कोई कदा सब पकड़बै है करना ददियम लागत छोड़ दियो न भाई करी का कना के छोड़ देबै नै देखै छियै सोच गो न कनिको से ऐसा खब के अरे तो तोरा एक दिन समय में ना है तो हां तो खुशी दे सोच रहना तोरा त बुझ पड़ै छौ की सोच ओकरा ओकरा ओते राख न दियो बाबू गो बाबू तोरा ये सजना गोड़ लेके कहै छौ बाबू हमरे टा जन्मे न छी ककरा जन्मली रामचंद्र दुनू परानी केहन जमीन लए के विराटनगर में घर बनेने छौ हां अरे ए हम घर में छियै तब न तोरा करै छौ आ तोहू पर एहन दशा में तू आइ खाइ छी मटर के भुजला, काल्हि खाइ छी चना के भुजला, परसू चूड़ा के भुजला खाइ छी, तोरा रुख सुख पर कते मजा छर छर छेरै छी। कल कनिया ई लावन चरकरा मरका मरचा जन बेसी खाइयो हमरा पता है। हां बाबू तुम तंग तो अरे बा सब दिन खाइ लिए न रे, उठा ना कभी घर से पका न रे तेरी मन के हो भए के बजना नहीं है छै दुखा जाइ छै। सब दिन खाइ लिए ने। हां तऽ ओहि पर जे छै से तोरा रहल नहि जाइ छै। आ उ छोरा इंजीनियर सब दिन एके रंग मन रखबी। हां आब नहि राखै छै तैयो जवानी का बुढ़ारी के के मिलबै छी तऽ ओमे एक भाग चल गेल छ, पैरालिसिस मारि देले छ। कथी करबी? पारा नहि मारने छै रो, लकवा छोड़ने छै पारा, हमरा कथी ल मारा पुष्टि छुबि लते कहलियो कि केन करम केना रही बढ़िया छलै। हां हे जल्दी के ना ना बेटा एकटा बेटा पढ़ा दे ना ठीक घर बाते देखै छै ओकरा पढ़ा लिखा के इंजीनियर बना देली, हमरा सब दिना भैंसरवा बना देली। बना के करत ना उ करे सकते हमरा उ नहीं कर सकता, हमहु नहीं कर सकबो। 10 बार में रहै छै हमार बौरिया, हमें नहीं सकबो थोड़ा बाबू। 50 दिन हमरा छै त अवसर करेला हमरा त दाव ना करे पता लेबै ना अपन मते लोड आ कुछ लोड कर देले करबे। चलो चालू ना जा ना आ चलो ना आव ले कर जा छोड़ दे कर दे। सौंसे कपड़ा लता के घिना के रख देलके आन पान कते छै आन पान। दुनिया में बेटा बुझो ककरो अपना के सामान छोड़ सब नीक आदमी छोड़ कोई कर एकटा इंजीनियर भए गेल बाप। याद नहीं पढ़, याद नहीं पढ़ तू से कह दै छियो लगे करबे ठीका लेने छौ सबटा के हम तुरंत हगबी तुरंत मुतबी। हां दिमाग खराब क्या के रख देलकै। ई करबै ऊ करबै ई करबै ऊ करबै। अब इतना रहत ई इनके जगह चल मुतबै अते का बेगाता भेलो तो मुतल ला देला बुझल कि अब ना मुती ना कि ओइ ना ए मुतबी से मुतलै ना दखनी से दोहरा के को दक देली त हम बाबू नहीं रहबो तोरा लम समझ नहीं आते ओइ में नहीं है तो हाजिर है कथी लोते पान पिए छी हां संतोष रहै छै नहि खाइ छै नहि पिए छै होकला है जका करै छै पकड़ो बेटा लान चला रहा पकड़े दे दियो ए अते मुते आधा जाई ना धार कते काला छै गौज कते उठै छै गो बाबू गो गो की खाइ छै आ नहि खाइ छै भाई र र र हरे तो बाबू जो करम ने सो करम करऽ पड़ै छै। भगवान नीके कर तोरो बाबा हमरा नीक करे नहि करे तोरा केना छौ ने नीक। हां खाली एकरा कने हे मन के दियो बाड़ी ए हमरा पुता नहीं हा छोड़ दियो हमरा पुता नहीं हा फेकिया ला मुतली ना रख ले फेकिया ला बाप के जाय जाय बाप के जोड़ा उतर दे बोल के आबियो कल पर बाबू हम तोरा कह दै छियो आब अंतिम भए गेल आब नहि समरबी तू और आठ भगवान से भरि भी जगह मांगि ले नहीं दै छै नहीं दै छै ना हमर जतोय पर पर जबी पर पड़ल हत नहीं है 3 लाख ना मर जतो दाँत मर का होय ना का जीते चौकी पर मरबे रात न तार मरल जाइ छै लेकिन शान घटै छौ तोरा चौकी पर रात तीन हकीन मुतीन अहिठ ना अहिठ ना जरत मरत अहिठ ना जाय दियो देबे कते तू सत्यभी कोन जन्म के तपस्या चुकल रे बाबू चौकी है दुनु प्राणी मौज करै छौ झोंका पड़क रानी बना देली ओकरा हमरा तू हरवा चरवा बना देली कमाल रे एगो बता गेली देखी त कथी ले मार दियो ने यार जे मरबे हम कहिए देखै छियै अखरियो नै एकर शान घटै छै शान नै घटै छै के मैं ढोला खाऊ हम तो छोड़ देहो ना भिरल ले जाइ छी मोरे गबर डरे छौ हमरा तू नै मरबी त कुछ दिन में हमे मर जो हां ऐसे चल जे तोरा त एकटा यार छौ चल तो हमर रहै छै त वही ना चल सुतान दे पल्ला दे हमर हमरा मत हमरा लाख रहे इनके लाख रहे चल मन दे की और ना किछो करे ना तू चल जी छोड़ दे क्या छोड़ दे भाई चल छोड़ दे साला घाटे से बुझ बुझ ना ए छोड़ दे उतना होते हम बुझे छै हमरा माथा पर जे मन तीत के अब मोरा दर्द होइत ना मोर छोड़ पे चाप दे मना ए भगवान एहन बेमारी सबके नहि दिअ, कोनो दशा नहि छै। राम राम खेलन। नमस्कार राम दुलारे। नमस्कार, हम दसन बुढ़वा। जतेक हमर दर्शक भाव सब देखै छियै, हमर भाई बंधु, काका काकी, चाचा चाची, जते छियै हमर युवा शक्ति सब, सबके हम कल जोड़ के विनती करै छी। ई सब हम ये बनेलू एकटा वीडियो पूरा अपना समाज पर घटल घटना के आधारित पर बनेलिए हम सब, नहीं बुझलिए? बाप फेर बाप है, केकरो भी बाप छै तो बाप फेर बाप छै। एहन समय में बाप के नहीं छोड़ना चाहिए। की छोड़ना चाहिए? नहीं छोड़ना चाहिए। लेकिन हम सब कोई भी बाप रहे छै आ साउस रह ससुर रह, कोई भगवान नहीं दै छै, अपन बाप तेने सबके बाप। एहन सब अहाँ कोई नहीं करब। दुख कोई अपना से सीरियस के नहीं लै छै, बुझलिए? दुख भगवान के छै, सुख दुख दिन राति ओकरे बस के बात छै। ताहि दुआरे जब नीक रहे छै ना तब भगवान, जब नीक रहे छै तो सब रहे छै, जब अथी रहे छै ना जुबलूल लागे रहे छै, ई भगवान जहिना जमान में रहे छै तेना लूल लागल रहे छै, कोई न छोड़ब, सब अपना माता। यदि अपने सब चाहे छियै नया नया वीडियो देखै ला तऽ मैथिली डंका के यूट्यूब चैनल के अपने सब्सक्राइब जरूर करबै, लाइको कर देब। नमस्कार। आ कमेंट लिखबे टा करबै। नमस्कार।